कर के ताकू ने कनिया ढील। बाप रे बाप, भर रात माथा हवहवाइत रहे। ताके त छियन हुनका एते रोज रोज ढील हेरे छियन तैयो हो जाय हन। की जाना गेलिए कत से बज्जर गिरा धो के ढील हमरे माथा में एते चिल्लर फड़ा के रखने छथिन, माथा काला ने धोइ छथिन त देखियो। आइ माल जाल के करे छियै, खेती बाड़ी जाइ छियै। ने गे की भेलन, कान दुखा गेलन? हां कहलिए देखलिए सभे के छेदबै त कहलिए हमहूँ छेदा लै छी। हिनका त बुढ़ापा में एते शौक सिंगार कर के कथी के शौक हो जाय हन। देखो देखो आहे तोरा बाप के कमायल ल के करै छी शौक सिंगार। हमर बाप के केला कहै छथिन, हम नै हिनका कहै छियन त हमर बाप के केला बीच में घुसाबै। नै कहबै, हेरबो नै करबन डी, हम कहि दै छी। नै हरबो के लोले थकुच देब। आय लबर लबर करते बूढ़ भेली त हम दूर गेली। अखन त जोन की छौरी सबके हम फेल क देबी। हां कैला ने शौक सिंगार करैला आ और पहनैला लोक बूढ़ भ जाइ छै। अपने चिकन चिकन पायल पहिरै छथिन, चिकन चिकन सामान लै छथिन, हमरा कहाँ आनि दै छथिन? त आनि देबा ने, हमरो ना आनि। कनिया रुको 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 कनि छोड़ा ने। की भेलन? आय आय की भेलन? हैया कुछ नै, आबै छी आबै छी, रुको एतऽ बैठाबै छी। हेलो। हाँ हेलो, की हाल छै? ठीक छी, अहाँ ठीक छी न? हाँ हम तऽ ठीक छी। बड़ी लेट कर देलियै फोन उठाबै में, बिजी छली की? हाँ हाँ काम करै छली, काम करै छली। तऽ और बताओ, खाना पीना खैलहुँ? हाँ खाना उना तऽ खा लेली, लेकिन अहाँके बड़ी याद आबैत रहे हमरा, की कहू। हमरो इएह बात होइए, अहीँके याद आबैत रहै हरदम 24 घंटा। की कहूँ, रोटी खाइ छी तैयो, भात खाइ छी तैयो, पानि पियै छी, सबमे अहीँके नजर याद आबैत रहैए। रोटियो में दिखाई दैत रहै छी? हाँ हाँ सुनू ना। हाँ राखू ना अखन फोन। की भेल जे टाइम नहीं है अभी? कोई छै अंगना में, बाद में बात। ठीक छै ठीक छै, अहाँके टाइम मिलत ना जब भी फोन करब हमरा जरूर। I love you. I love you too. Bye bye. बाप रे बाप, की कर मौगिया सबसँ चोरा चोरा कऽ चोरा चोरा कऽ बतियाइत रह पड़ैया। केना कहबै जे बेटी पुतोह यऽ घरमे। कतऽ चल गेल छलखिन? आय कतऽ लुप लुप के भागै छथिन से नहि जाय, हम छोड़े छाड़ि देबन, हेरबो नहि करबन। हाय बाड़ी गेल रहियै। कते बाड़ी जाय है से नहि, एते देर लगे बाड़ी में कथी करै छलखिन? पता नहि की भऽ गेल हन की नहि, छुल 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 बाड़ी जाय पड़ैया। कहलियन साँझ में कथी खाय लए बनेबै? साँझ में? हाँ की खेबो से कहन, वएह आनि दै छियै। कथी माछ बना लेतियै रऽ, कते दिन हो गेलै ना। माछ खायके मन होइ छै? हाँ अच्छा आनि दै छियै, बना लिहऽ बुझलो। ठीक छै कनिया छोड़ दियौन। हाँ की भेलन? बोलबो नहि करै, की भेलन? नहि किछु, रुक फेर आबै छी। कते लगे है बुढ़िया के से नहि जन माथा की करब, तबियत खराब भऽ गेल, देही नाही के कोनो ठिकाना छै कनिया। आँय हेलो। हाँ हेलो। अहाँके नीक नहि लागैया हमरा बिना? कनिको नहि नीक लागे है, मन तऽ करे है अहाँ जल्दी हमरा पास आ जाओ। जरूर, अहाँके हर सपना हम पूरा कऽ देब। सुनू ना। बाप रे बाप, हमरा तऽ लगैया कि जेना कि अहाँके बेचैनी छा गेल यऽ। बहुते बेचैनी छायल है जहिया से अहाँके देखली या वीडियो कॉल पर। हाँ ओहिया से तऽ मने नहि लागे है। ये मेघ हमरा देख देख तऽ केहन केहन पिछड़ि जाइ छी, अहाँ तऽ अहीं छियै। लेकिन अहाँके एते उम्र हो गेल तैयो अहाँ से हमरा प्यार हो गेल, भगवान के कृपा छै। नहीं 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 नहीं, हमरा कोनो उम्र ज्यादा थोड़ी ना भेलै हन। ओ तऽ की कहूँ, कनि काम ज्यादा करऽ पड़ै छै ने, तें चेहरा लागै छै। कोई बात नहीं, ओते चले है प्यार मोहब्बत में। लेकिन एगो बात कहूँ? बोलू ना। सच में हमरा से अहाँ बहुते प्यार करै छियै? सच्चे में, दिल से एकदम। झूठ नहीं ने बोलै छियै? नहीं। कते प्यार करै छियै हमरा से? बहुते। हम जे जे कहम से करबै? हाँ करबै ने, किए बोलू ना। जरूर जरूर, हम अहाँके प्यार के अहाँ ला तऽ जान हाजिर है हमर, तऽ करे के लेल तऽ बाते खत्म करू। खाली रखै छी रखै छी, बादमे फेर करब की? ठीक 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 रख। बाप रे बाप, मिनट मिनट में फोन, मिनट मिनट में फोन, लगै छै कि जेना पागल भेल छै हमरा लए। कते देर लागि जाहन हिनका? नहि लोक आर छलै ने तऽ देख सुनि कऽ नहि बैठबै कतौ, कि रोड पेरा कतौ बैठ जेबै। कैला ने कहै छै एगो बना ले लेल बाथरूम, तऽ कैला ने बनाबै छथिन? एते बेर जे उठि उठि कऽ जाय पड़ै है बाड़ीमे, तऽ नहि ने जाय पड़त। की करी, तोरा एगो बाथरूमे देखाइ छ कि तोरा खैनाइए देखाइ छ कि तोरा घरमे सामाने देखाइ छ? आ हमरा कते टेंशन छै से तोरा पता छ? कथीके टेंशन? घर से लऽ कऽ अङ्गना तक, अङ्गना से लऽ कऽ दलाना तक देखऽ जे पड़ैया हमरा से। आ कमा कमा के जे बेटा होतै भेजै तऽ की करै छियै? बेटा भेजै छै तऽ पेटमे खाइ छी, तोरे जकाँ हम खाइ पर ध्यान देने छी। ओहिना पट्टीके पट्टी खरीद कऽ राखि देलियै हन, परो पट्टी सब जे बना देलियै। जाहि दिनमे हम एहि घरमे बियाह कऽ कऽ अयली, हेते नहि रहै ई खोपड़ी झोपड़ी ई सब जे देखै छहो से हमरा अयला पर भेलै। हम अपना हाथसँ किनलियै हन, सएह देलकै कमा कमा कऽ तऽ एहिठाम घर बनलियै। बोलबै नहि। आइ साँझमे जेथिन ने माछ लाबे? हँ जाइ छियै तऽ आनि दै। तऽ हम जाइ छियनि मसाला आर पीस लै। नहि एहन ढील एको गो हिनका ढील नहि छै। कथी नोचैत रहैया? माथामे ने बहुत रुसी हो गेलै हन। अच्छा उएह नोचै छै? ठंडा कते से नहि देखै छथिन, लाबत लगा दै छै। ले आ सुन, मसाला पीस ली। हँ, आ भात के आधन धो दिहो। ठीक छै, भात करबन, रोटी नहि खेथिन? नहि, हमरा लखन भातो धो दिहो। हम मकई के रोटी 5 गो ठोकि लिह। ठीक जा। ठीक ने। ओ मौगी कतऽ गेल हन? हमरा की पता कतऽ गेलन। एको गो तऽ हुनका नहि कहै छथिन काम करै लए, खाली हमरे अरबत रहै छथिन। देखो तू छोट भेलहो, ओ नमहर छै। ओ बियाह कऽ कऽ पहिले अयलै तऽ तू खटिते रहे। आब जे दिन छह दुनू गोतनीके मेल मिलाप से दिन एकरा कहि रहलो तऽ कोनो देह घटि जेतऽ। करे तऽ छियै सब चीज, लेकिन ओ रहथिन ने हमरा पीठ पर, नहि रहैया हमरा। हम जाइ छियै, देखै छियै, हमरा कतहु मिलतै तऽ हम भेज दै छियौ। ठीक है। तू हेतऽ तऽ मसाला पीस लिहऽ, ओकरा कहियो खाय लए बनेतै, नहि तऽ तू ही बनैही, ओकरा कहियो मसाला पीस देतऽ। आना हम कहिए देबै मिलतै तऽ, है ने? आबै छियै हटियासँ मछली लऽ कऽ। जा जल्दी अइह, हम जाइ छियनि पीसै लए मसल्ले। जा जा। बैठल छलियै अङ्गनामे, कहलियै साग तोड़ कऽ ले आबै छी, हो गेलै एक साँझके। आइ हे कतऽ ई झोरा डोला कऽ तू चलि गेल? साग तोड़े चल गेल छलियै। साग तोड़े छै, यानी घरके काज रहतौ तोरा देखाइ नहि छौ, लेकिन तोरा बाधक काज बेसी देखाइ छौ। तोरा साग खाइके मन भेलौ, तोरा 100 दिन कहलियै जे तोरा सबके किछु भी खाइ पियैके मन हेतौ तऽ तू हमरा कहियो। तू ई झोरा लऽ कऽ जे बाध गेलौ, लोक देखतै तऽ की कहतै से कहतौ। घरमे कनिया है ने छोटकी? तऽ कनिया छै तऽ तोरा हम बहुरी पुरनिया बना कऽ रखने छियै। आँय हमर बेटा दुनू बाहरमे यऽ तऽ हम नहि चाहै छी कि जे कोइ टोला टोलबैया कि गाँवके लोक कहै कि जे पुतहु एकर घरे बाहरे बौआयल छै, छियल फिरै छै। साग तोड़े चलि गेलियै तऽ घरे बाहरे चलि गेलियै। तोरा घरमे गार्जियन छौ कि नहि छौ? आँय हम छलियै कि नहि छलियै? तू हमरा ऊपर कहलो जे हम जाइ छियनि बाध। आँय चुपा, हमरा पर एते तमसत ना, समझलखिन? तऽ तू की करबो? तोरा पर हम नहि की करबै? पूरा गांव के लोक से तऽ दीदी से भेंट भेलखिन है साग तोड़ी में, तऽ कहलखिन कि ए सास अहाँ के केकरा से बतियाइत रहै, अहाँ केकरा से बतियाइत रहै छी? गे मे गे गे धोचिया, तऽ तू हमरा शासन देबी हम केकरा से बतियाइ छी? हम अपना बेटा से बतियाइ। पूरा टोला में जाके पुछली ना की चल रहल है। टोलबैया दाई के नहि कोनो काम मिलै छै तऽ टोलबैया दाई हमरे खिस्सा तोरा सबके करै छौ। इनका हमर हड्डी जल्दी गलैत रहै छै। कथी गलैत रहै छै? तोरा गलती सही चलबो तऽ तोरा हाथ दबार नहि देबऽ हमे? अहिन जे करै छी, बूढ़ हो के बूढ़ हो गेल, बूढ़ भेस लगल है इनका। कथी करै छी हम? कहि देलियै हम लबर लबर नहि करऽ। तू कथी लबर लबर नहि करऽ? जितना बात हम सुन के बात से एलियै ना, मन तऽ करै कि घेटी में हाथ पटक दियन। मे गे तू हट। देख तऽ ई धोतिया के जनमल हमरा तऽ ठोठी धऽ लेलक। हमरा तऽ बुझाइया कि जे एखन हमर कमायल धमायल जे खाइया भैया कटनी सब, से तऽ हमरा ठोठी पकड़े तकरा टाइम नहि लगै। काल्हि के दिन हमरा मारियो देत, लेकिन एकरा हम अखन छोड़बै। आइ आइ कने गेलो छोटकी है? आ कनिया साग लिउ, साग तोड़ के ला देलियै। की भेलन? हमरा की है, हम नहि जेबै माछ ताछ आनै लए। कै लेल? बाप रे, एते उमर बीत गेल आइ तक हमर से नहि एक चमेटा कहियो मारलक हमरा, आ से ई मौकिया हमरा के टोटी धऽ लेलक। आइ नीक बजल हमरा टोटी धऽ लेलक। हम बतियाब नहि, दू दू गो बेटा हमरा यऽ, से हमरा यऽ, भाय बाप हमरा यऽ, हम बतियाब नहि। बतियाए लए कहै छलन? आ सही कहैया कि जे हमरा गाँव के लोक कहैया कि तोर सास के साय बेटा से लोग बतियाइ छै तऽ ठीक है, अहाँ के सामने में बतियतै, बाड़ी में, झाड़ी में, वन में, बाध में, इधर उधर। अहाँ बुझल छलै पूरा टोला में खिरल है बात की कोई मतलब की कहू, हमरा तऽ बोलतो शरम आबै। कोई बात नहीं तऽ शरम आबै। कोई बात ना नहीं है, बुझलियै कि कोई बात ना मौकिया, तू हमरा मरले हन ना। अहाँ के नहीं बुझल है ना तब लगे मम्मी ओहन नहीं है। देखबै एक दिन पता चले जब कथी पता चलते ई पापा सब कहै छथिन भैया सबसे बतियात रहै छथिन। भैया से बतियाइ छै, भैया से बतियाइ छै त अगना में ना बतियाइथिन, जाके बाड़ी में बतियाइथिन। बेटा बतियाए कुछो त ई काला बोलै छै अहाँ एते। नहीं नहीं एकरा हम कहब जे हमर बेटा के गो रुपैया भेजतै, हमर से के गो रुपैया भेजतै से मतरवा के एकदम से जनैबै हम एकरा लग बैठ बैठ। हम नहीं कहै छियन जे हमरा बतेबे करत, लेकिन ई चाल नहीं अच्छा हन, हिनकर शिक्षा खराब हो गेल। तोरा नजर में हम खराब चाल चलै छियौ ना? नहीं कनिया तू सुन ले आब कान खोल के, ई हमरा हमरा कहिया कि जे गलत छ तू तू बतियाइत रहै छी केकरो से, छेबे छतन एकरा मौगी मर्दावा कहलकै त छेबे छौ ना, त हम गलत छियौ त हम जाइ छियौ घर से ना। कत्ता जेथिन आब जोर चितका ने टोलबैया मौगी सबके कहिए दत्तो आ खियातो आ रखतो रही। त ऐसन सास से हिन रह चाहे नहीं रह कोई फर्क नहीं पड़े। आगे ओनै तरह फर्क पड़े त अहां नहीं बुझ, अहां के नहीं बुझल है, अहां के बुझल नहीं है। जहां बुझबै तहिया बुझबै। कथी बुझबै? चार दीवारी के अंदर रहै छी त अहां के नहीं पता है। नहीं त मोबाइल हम जाओ ओकरा नहीं छै पता, बिना पूछल गेला अंगना अंगना जाइ छथिन खिस्सा सुनै ला ना। बैठ के गेलिए घर में हम जाइ छी साग तोड़ ला, बिना पूछल गेला चल जाइ छी कतौ। त गे मगिया देखिए जा दे हमरा घर से, तकर बाद देखिए जे टोला के लोग केना तोरा उंगली पर के नचबै छै। कतौ जेथिन त जानतै उगना, उगना जानतै। कतौ नै जाम, जत्ता मोर है तत्ता चल जाम, मर जाम हर जाम कतौ चल जाम। देखो त हम एकरा के मार खाइले बुढ़ारी में रहब। बुढ़ारी में एते कराबै छै से नीक लगैया? मार खाइले रहब नहीं कानत चुपत। हां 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 मगरमच्छ के आंसू बहाबै छन त ओहे पर हिनका छोटकी के करेजा पिघलै छन। त अहाँ जका छी करेजा के पिघलतै नहीं, पिघलतै नहीं के चोरियो को कनी जाके गलिए में निकलियो ना तब पता चल जाए कि हिनका बारे में सब कुछ हम सब कुछ जानै छियै ठीक ना। मां ककरा से बतियाए? मां बाबू से बतियाए, भैया से बतियाए। हां बाबू से बतियाए छै, सीमान पर से फोन करै छथिन, सीमान पर से। कत्ता नहीं रह सकै हमरा जहां मन है तहां चल जा। ओ चल गेलै ना मन खुश भ गेल अहाँ के? जा बाप रे बाप किछ समझ में ना आबे, फोन कर त हम की ककरा कहबै किछ नै समझ में आबे। हेलो। हां हेलो। कहलहुँ अहाँ कतऽ छियै? कते छियै? घरे छियै और कते रहबै? सुनू ने सही में हमरा से प्यार करै छी अहाँ? की भए गेल अहाँ से के? अगर हमरा से अहाँ प्यार करै छियै ना तऽ अभी के अभी अहाँ आओ, हम अहाँके साथ चलै लए तैयार छी। ई बात? अहाँ से तऽ हम बहुत ज़्यादा प्यार करै छी, इहे ला तऽ हम कते दिन से बेचैन छली। अहाँ जल्दी आओ। जहिना छी तहिना। कहाँ पे आबे के है? आँय खेत दिस ना ना। ठीक आबि रहली आधा घंटा में, आधा घंटा इंतजार करू। ठीक छै तब हमहूँ आबै छी रास्ता में। ठीक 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 छै। अभी तक नहीं एलै पता एतै कि नहीं एतै, पीछे तऽ घर से निकलि गेलै। अगर ओ नहीं एतै तऽ हम की करबै? आबि गेलियै? हाँ आबि तऽ गेली हम, लेकिन अहें छी की जेकरा से हमरा प्यार भेल छै? हाँ हमही छी। यो भगवान, फोन पे तऽ अहाँ और कुछो देखाई दै छली, सामने से देखै छी तऽ और कुछो। कहऽ की चाहै छी अहाँ जे हम खराब छी? नहीं नहीं ऐसन बात नहीं, खराब के बात नहीं, मतलब थोड़ा होय है उ। हाँ, फोन के फोन छै ना, मतलब कोनो बात नहीं उ सब हम बुझै छी। अहाँ ई है कहऽ चाहै छी? नहीं नहीं छोड़ू छोड़ू उ सब बात छोड़ू। हम अहाँ से नहीं उ सब बूढ़ उढ़ वाला देखियौ, बूढ़ वाला तऽ हम बातो नहीं कैलियै अहाँ से, आ कैसन बात बूढ़ सूढ़ के नाम ले आबै छी। चलू उ सब बात छोड़ू। अहाँ के हम एते दिन के बाद मिल लिया तऽ अहाँ के हम अलग स्टाइल में कनी प्रपोज करब हम, ठीक छै? अहाँ खुशी रहू बस, अहाँ खुश तऽ हमहूँ खुश, ठीक? ओहिमे कोई दिक्कत नहीं। अहाँ अगर खुश रहबै तऽ हमहूँ खुश। यलू फूल कते एक बार कनी मुस्कुरा दियौ कनी अच्छा से। जरूर, जहिया से हम अहाँ साथे बात करऽ लगली तहिया से हमरा जिंदगी में खुशियाँ ही खुशियाँ छै। आइ के बाद खुशे खुश रहब। आ एगो बात बताओ, अहाँ कथी ला बोलेली हमरा ई बताओ? हम एहि दुआरे बोलेली जे हम अहाँ से बहुत प्यार करै छी और अहाँके बिना हम रहि नहि पाबै छी एको सेकेंड, ताहि दुआरे हम ई फैसला लेलियै कि हम अहाँ से शादी कऽ कऽ और अहाँके साथ रह चाहै छी। हम हमेशा हमेशा के लेल हम अपन घर छोड़ि देलियै। कोई बात नहीं, ई कोन बड़ी बात छै, कहियो तऽ हमरा शादी करे के है, ऐसे बढ़िया अहें से कर लेब, की दिक्कत? लेकिन एगो बात पूछो? हाँ पूछू ना। कहली कि जे अगर हमरा से शादी कऽ कहाँ जेबै हाँ तऽ आदमी सब अहाँके दूसत, कहत जे कोन बुढ़िया से शादी कऽ कऽ लऽ अयली तू, तऽ हमरा छोड़ि नहि ने देबै? कोई नहीं दुसतै, वैसे भी ओइसे भी ना हमर बाप माय सब मतलब छोटका में हमर शादी सेट करवा देन छलै आ कहबै कि उहे कनिया है का। शादी सेट करवा देलक तो उ तो जवान हेतै, उ तो लड़की नहीं हेतै, नहीं लेकिन हम छोटे तऽ छलै बूढ़ उ तऽ हम छोट छलियै ने, ओ कनि बड़ छलै हमरा से मतलब, तो अहींके नाम बता दे। उ सब छोड़ू, ओहि सबके टेंशन नहीं लू अहाँ हमरा ऊपर, बस हम अहाँ से प्यार करै छी ना, अहाँ हमरा से प्यार करै छी ना। हम तऽ अहाँसँ बहुत प्यार करै छी, लेकिन हमरा दिलमे बस एक ही गो डर यऽ कि जे अहाँ दुनियाके बहकावामे आबि कऽ कहीं हमर साथ नहि छोड़ि देब तऽ फेर ने हम घरके रहब ने घाटके रहब। अहाँ हमरा साथ वादा करू, वचन दिअ कि जे हमर साथ वादा की पूरा वचन करै छी, एकदम दिल से करै छी और तन से मन से धन से सब चीज से करै छी कि अहाँके साथ मरि के दम के कभी भी नहीं छोड़ब हम। नहि नहि छोड़बै। नहीं कभी भी नहीं। एक बार कनी मुस्कुरा दू कनी, ठीक? आ इन्हीं कहीं मंदिर उंदिर छै हुएं पे जाके शादी कर लै छी दुनू आदमी। चलू ना। चलू किन्नी छै हमरा, हमरा की मालूम अहाँके गाँव में नहीं।